हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। प्रभु एकटा चमत्कार छथि, प्रभु एकटा आह्लादित करऽवला जिनगी छथि, प्रभुमे सब किछु आनन्दे आनन्द छनि। एहि बातक हमरा सब गोटेके बुझनाइ बड जरूरी अछि। दोसर शब्दमे जँ कही तऽ प्रभु यीशु मसीह सब मनुख जातिक लेल आनन्दके कारण छथि, हर्षित होयबाके कारण छथि, शान्तिके कारण छथि। एहि दुआरे पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि ओ शान्तिके राजकुमार थिकाह। ओ एहि दुआरे आयल रहथि कि हमरा सब गोटेके हर्षित कऽ सकैत, सबके आनन्दित कऽ सकैत आ सबके संगे चलि सकैत। आजुक दिन जे बातक लग उपस्थित छी, जेना पछिला अध्ययन हमरा लोकनि कयने छलहुँ हेँ, मृत्यु पर विजय। हमरा लोकनि देखब मृत्युके नामेटा सुनिकऽ हमरा सभक मन डेरा जाइत अछि। हमरा सब डरनाइ आरम्भ कऽ दैत छी कि प्रभु अब की हैत, किएक तऽ मृत्युके काल बहुत नजदीक भऽ गेल। जहन लोकके उम्र भऽ जाइ छै, हम बहुत वृद्ध लोकसँ बातचीत करै छी, हुनका मनमे एकेटा डर सब दिन रहैत छनि कि अब तऽ समय भऽ गेल, अब तऽ जायके काल भऽ गेल, अब की हैत हमरा संगमे। तरह तरहक चिन्ता हुनका सताबैत छनि। प्रभु यीशु मसीह कहलनि कि जहन अहाँ अपन जिनगी हमरा हाथमे दऽ देलहुँ हेँ, एहि भयसँ अर्थात मृत्युके भयसँ अहाँ मुक्त भऽ गेलहुँ हेँ। लेकिन हाँ, अहाँके विश्वास राखऽ पड़त कि प्रभु यीशु मसीहमे अयलाके बाद जे जिनगी अब अहाँके भेटल अछि ओ एकटा नव जिनगी अछि, जाहि जिनगी पर मृत्युके अब कोनो अधिकार नहि छनि। अर्थात अहाँके जिनगी पर अब पूर्णतः सम्पूर्णताके साथ प्रभु यीशु मसीहके अधिकार भऽ गेल छनि। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँके जिनगीमे और अहाँके जिनगीके सबटा अङ्गनामे प्रभु यीशु मसीहके शान्तिके फूल खूब खिलनि, खूब खुलि खुलि कऽ हँसनि और अहूँ प्रभुके सङ्गे हँसि हँसि कऽ एहिठाम अपन जिनगीके बिताउ। जहन अहाँ आनन्दित भऽ कऽ हर्षित भऽ कऽ अपन जिनगीके बिताबैत छी, प्रभु चाहैत छथि प्रभुके कृपा अहाँके जिनगीमे बनल रहनि। ओ चाहैत छथि कि अहाँ हर्षित होइत रहूँ, आनन्दित होइत रहूँ आ प्रभुमे सदा मगन रहूँ। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ एम्हर उम्हर नहि करियौ। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ कहियो एम्हर उम्हर जाकऽ कोनो एहन गप नहि कऽ दियौ जाहिसँ अहाँके गप सुनिकऽ केओ निराश भऽ जाय। प्रभु चाहैत छथिन जहन आशाक सनेस अब अहाँके जिनगीमे आबि गेल, जहन पिता परमेश्वर के एकलौता पूत प्रभु यीशु मसीह के आशा के सनेस अब अहाँके जिनगीमे अछि, अहाँके जिनगीमे आबि गेल अछि, तहन ओहि सनेसके लऽ कऽ अहाँ आगाँ बढ़ू आ प्रभुके कहियौ कि हे प्रभु, अहाँ धन्य छी, किएक तऽ अहाँ हमर जिनगीके अद्भुत आशा बनि गेलहुँ हेँ। इएह आशाके सनेस जेनाकि हम अखन अहाँके दऽ रहलहुँ हेँ, अहाँ निराश नहि रहू, अहाँ हताश नहि रहू, अहाँ ई नहि सोचियौ कि आब आइ तक खाना मिल गेल, काल्हि हमरा भोजन भेटत कि नहि। हमरा लोकनि देखै छी पवित्र पोथीमे ओतऽ लिखल गेल अछि कि अहाँ चिन्ता नहि करू कि हम की खायब, चिन्ता नहि करू कि हम की पहिरब, चिन्ता ई नहि करू कि हम कतऽ रहब, मुदा जहन अहाँ अपन जिनगी प्रभुके हाथमे दऽ देने छियनि तऽ अहाँ विश्वास राखियौ, अहाँ एहि बातक आशा रखियौ कि अब कहियो कोनो परिस्थितिमे प्रभु यीशु मसीह अहाँके असगरे नहि रहऽ देथिन। तहन अब एहि बातक एहिठाम सोच विचार कऽ कऽ कने देखियौ। तीनटा गप अहाँके करऽ पड़त। पहिल गप, यीशु पर विश्वास राखऽ पड़त। दोसर, जेना वचन कहैत अछि, अर्थात जेना कि पवित्र पोथीके वचन, पवित्र बाइबिलके वचन अहाँके सिखाबैत अछि, ओही रीतिसँ अपन जिनगीके अहाँ चलाबियौ। अपना दिससँ किछु नहि करियौ, अपना मोनसँ किछु नहि करियौ बा अपना रीतिसँ नहि चलियौ, जेना प्रभु कहै छथिन ओहि हिसाबसँ चलियौ। एक गोटे हमरा पूछने रहथि कि यौ, जँ हम हुनका हिसाबसँ चलबनि तऽ की हम बहुत सुखी होयब? हम की चलि सकबनि? हुनक तऽ आज्ञा बड़ कठिन हेतनि, हमरासँ ई काज नहि हैत। नहि नहि, एहन गप नहि थिक। प्रभुके सबटा आज्ञा एकदम सरल, एकदम सामान्य, एकदम हल्लुक अछि। तकरा लऽ कऽ अहाँ चलि सकलहुँ, भारी नहि लागत। तकरा अहाँ मानि सकलहुँ हँ, ओ कठिन नहि हैत। तकरा अहाँ अपन जिनगीमे ग्रहण कऽ सकलहुँ हँ, ओ अहाँके तकलीफ नहि देत। तीनो दशामे अहाँ सुखी रहब, तीनो दशामे अहाँ हरखित रहब, तीनो दशामे अहाँ प्रफुल्लित रहब, तीनो दशामे अहाँ गदगदायल रहब, तीनो दशामे अहाँ प्रभुके इजोत जे यीशु मसीहके दिससँ एहि जगतमे आयल छल अहाँके हृदयमे सदिखिन जरैत रहत। आशाके दिया सदिखिन अहाँ अपन हृदयमे जराबैत रहब। ई देख कऽ लोक कहत कि यौ जहन अहाँ अपन जिनगीके एहि तरहे लऽ कऽ चलि सकलहुँ हेँ तऽ हम किएक नहि। जहन ई आशाके सनेस अहाँ दोसराके दऽ देबै तऽ प्रभु यीशु मसीहके ओहि कृपाके पात्र अहूँ भऽ जायब आ जे सुननिहार सब छथि जिनका अहाँ सुनेबनि ओहो सब भऽ जेता। एहि तरहे अहाँ देखै छी कि मृत्युके भय अहाँके जिनगीसँ चलि जायत। आब अहाँ डेरायब नहि, आब अहाँ ई नहि कहबै कि आब की करब, कतऽ जायब, आब के हमरा देखत, के हमरा खुआयत, हम कतऽ रहब, ई सबटा चिन्ता प्रभु करै छथिन। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि अहाँ अपन सबटा चिन्ता प्रभुके हाथमे दऽ दियौन, हुनका अहाँके ध्यान अछि। अहाँ कतऽ छी, अहाँ की करै छी, अहाँके जिनगी केहन अछि, अहाँ स्वस्थ छी कि नहि छी, ई सबटा बातक चिन्ता प्रभु कऽ रहल छथि। प्रभु कह रहल छथि कि आब अहाँ कोना कऽ कोन रीतिसँ कोन प्रकारसँ कोन क्रियासँ अपन जिनगीके चला रहलहुँ हेँ। जब अहाँ ई बातक सीख जेबै तब अहाँ दोसरोके लेल आशाके कारण बनब, अपना लेल तऽ बनबे करब, दोसरोके लेल बनि जायब। ई सनेस अपन पड़ोसीके दऽ दियौन, अपन पड़ोसीके सुना दियौन। एक दिन दू दिन भऽ सकैए ओ तमसा जेथिन, ओ कहथिन कि यौ की फालतू फालतू चीज लऽ कऽ अहाँ हमरा लग चलि आबै छी। हुनका मुखसँ ई बात निकलि सकैत अछि। एहिमे हुनकर कोनो दोख नहि छनि, किएक तऽ शैतान सम्पूर्ण संसारके मनक बान्हि कऽ राखि देने छनि आ हुनक मोनके तेहन कऽ देने छनि जाहिसँ ओ ओहिसँ निकलि कऽ बाहर नहि आबि रहल छथि। एतत् अहाँ एहि कारणसँ प्रभुमे हर्षित भऽ जायब, आनन्दित भऽ जायब। हम चाहैत छी कि अहाँ प्रभुमे सदिखिन आ सदि घड़ी आनन्दित रहू। प्रभुक आशीष अहाँके जीवनमे रहनि।